सब दिन अगने घर बहारत रहबही कि आरो कोनो चीज के चिंता फिक्र हो कि नहीं? हम की करब? की करबै, तोहर बाबू जे गछने रहो एक भरि सोना, तऽ 8 आना सोना देलको, 8 आना के कहलको अंगूठी बना के देब, जखन तक नहि देलको तकर तू फोन करै छीही? यौ अहाँ जमे भऽ कऽ ने सिक्का पर चढ़ल रहै छी हरदम। मानि कऽ चलू हमर बाप गछिए लेलकै तऽ 8 आना ने बाँकी यऽ। आँय, ओ तऽ हमरा भाइके बियाह हेतै ओहोमे असुलि लेबै। आब ओहि लए हरदम हमरा टॉर्चर करै छी अहाँ सब, नीक लगैया? जे वक्त पर मिल जाए से। भाई के बियाह होतो देते कि नहि देते के देखे गेलै? नहि, 5 लाख रुपैआ देलक, गहना जेवर देलक, सब चीज देलक, से हमरा बाप के देल भेलै। आ ऊपर से- 8 आना सोना नहि दऽ पैतै। ऊपर से मरबो पर रुसली, दही चूड़ा खाइत बेरी में कहले कि रुसि रहै छी, तऽ पूछलकै लोक सब कथी लेब, तऽ कहले कि एकटा हनुमानी चक्ती बना देब, जे गल्ला देखी अखन तक सुन्ना है, ने चैन बना के देलको ने हनुमानी बना के देलको। आँय, गाँव घर में सब जैसे रे मंगला कथी देलको बियाह में, एकटा दुभियो के अंगूठी नहि देलको, रे मंगला गला सुना है, हनुमानियो नहि देलको, नाक कान बुझी हमरा कटा देलको तोर अहाँ बाप सबके ने। ओहिना नाक की कान भेलौ? कटैया एते दे आँय? देबे केलक की हमर भेल? बाप तैयो ने मोन भरैया। की भेलै तू नहि जानै छह की भेलै? सोना के जे बात भेल रहै एक भरि के, तऽ 8 आना सोना देलकै, 8 आना नहि देलकै। आब जे कहै छै तऽ कहै कहाँ से देतै, भाई के बियाह तब देत, आ काल्हि कहतै माय के श्राद्ध हो तब देत। की कहै छै? कहै भाई के बियाह तऽ तब देतै। हे, बाप के जे नहि औकाइत छल तऽ गछल कऽ किया? हाँ। हैं? कोठा वाला कहि घर आ देलियै बाबरी ने। वाला बर चाही। कहि देलियै ने बाबूजी, ज्यादा हमरा बाप के उपटाय के कोशिश नहि करथिन। कथी करबी के? कथी करबी? कथी नहि करबी? कथी नहि करबी? आरो तोरी दे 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 दे, मुंह मुंह खुलल जाइ छै। दे दे ना। फोड़ि देबो कपार के। बाप के नहि कहबो तऽ ककरा कहबो गे? हैं, नहीं छलो हाँ, ठगा के भीख छलो मंगा हाँ। के नहीं छलो पाई तऽ नहीं करती को बियाह। हाँ। कोठा वाला घर बाबरी वाला बर चाही। झगड़ा करै जाइ छै। एना के बाप हाथ जोड़ लेतो। हाँ। सब हमरा हमरा नहीं औकात औकात नहीं है। माफ कऽ दिया हैं? तऽ तोरे घर में औकात छलो भीख मंगा सब, तऽ कथी देली हमरा लऽ के गाना जब? कथी दियौ, तोर बाप ना दितको? हाँ। देखी देखी। हाँ। एकरा भीख मंगा कहै छै। हमारा ना मुँह की तकै छै। एकरा भीख मंगा कहै छै। सो मन लगबै छ। एकटा हमर बेटा, ओकर हाथ खाली रहतै? नहि, हाथ खाली हमरा है, तऽ शौक गला रहै। खाली है, देख ले। हमरा तऽ शौक रहै जे टॉप झुमक पहिरबै, एते गो एते गो मंगल। कलर के बाबू के बना के देतको? हाँ। हाँ? एकटा नहि, तऽ लोक दलियो के ससुर नहि दै छै। एकटा तऽ दलियो मंगलसूत्र बना के आब। ये डुप्लीकेट, ये डुप्लीकेट, ये डुप्लीकेट। अगे से ओरिजिनल छौ ने गे? सोना के घर पानि वाला चढ़ल ओरिजिनल छौ छै। ने? सोना के पानि चढ़ल छै, सोना के पानि। जतबा पाइ देतौ ततबे ने चढ़बौ। हाँ। जतबा पाइ देतौ ततबे ने चढ़बौ। हमर बेटा हमर घरवाला कथी बेवकूफ न चढ़बै छौ तोरा? धरबौ घेंट आ मोटका मुरई जकाँ, माँ के मुरई जकाँ तोड़ देबौ पट से, बुझले? चुपचाप बाबा के फोन करै। तन्नी जे बनल रहै छै, हमरा ई नहि चाही। रोदना- भाई के बियाह तब रोदना दियौ। काज नहि देतौ। मुँह चलात लब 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 लब। हाँ, आइला के घोघ तनने रहत, ससुर के गारि पढ़ात। बचते छी। भीख नहि मांगै छौ तोरा से भीख, तोरा बाप से सरकार भीख ने नहि हम मांगै सएह मांगै छौ छी। ने, मांगै बुझली ना, जे गाछ नहि छलो सोना जे देव से जे मांगि सरकार रहल ने छी। छौ से मांगै छौ, फालतू नहीं मांगै छौ। ई कहाँ तऽ कहै छौ अहाँके कि तऽ कहली ए, ना जे हमर बाबू कहलकै जे दऽ देबै बाद में, तऽ दऽ देत तऽ कथी लए हमरा कहिया मारैत देत? रहै छै घर? बूढ़ भऽ जेबै तब देत, धिया पुता तब देतै? हाँ हाँ, बियाह नहि, पुता नहि है छै तऽ तऽ ओकर लोकके तऽ बियाह पाँच कऽ पाँच लेबही गो ने बाल बच्चा बौआ। भऽ जाइ छै तब दै छै दहेज वाला नहि, रुपैआ। आब नहि होइ है। कोई भेल बियाह मोर करबा की आ धिया छोड़ि के लेबा की? बियाह के बाद ककरो कोई नहि दै। मेहमान बूढ़ भऽ गेली आ बूढ़ भेल जाइ छी आ दान दहेज लऽ कहै छी, सोना चांदी मांगै छी। बड्ड एकर बाप बुझै छै, बाप रे बाप। आ बुझियौ तऽ आइ काल्हि भेलै बियाह के 2 साल बियाह के भऽ गेलै। एहन दलित रहा घर नहि हम देखने रही। जो छोड़ छोड़, देख देख। तोरा तऽ किस्मत ठीक छौ जे हमरा घर में बियाह भऽ गेल। बाप रे बाप, ई दलिदर घर कहैया अगे। ई कारी कलुठबी के गोर भुआ के अगे। लड़का भेट गेलै। अगे या किस्मत नीक दलिदर छलै। घर के लेल बाप जे छै हमरा दुआरि के माटि कोड़ने खखरने छल। छलै। हैं, ककरा ककरा ने भेजै छलहुँ हँ? हैं? हमर तऽ करम जरल रहे जे तोरा घर में भीख मांगे सब। गरम रहौ नीक जे चलि एलै। करम जरल रहे जे तोरा तऽ घर अखनो में। चलि जाउ ने, अखनो चलि जाउ, चलि दोसर बियाह जइबो। कऽ लेबै। जो चलि जो, जइबो। अखनो जो ने। जो जो। अखन किया जेबो? जो अखनो निकलि जा। अखन किया जेबो? हमर दोसर बाप बियाह धूमधाम से हमर करबै। बाप जे रुपैआ पैसा देलको, जे गहना जेवर देलको, सब लऽ के ए कथी देलको? कथी देलको? कथी देलको? मार। बुढ़वा के तऽ बूढ़ भए गेल। चट मर मुँह अथी कर, मुँह अथी कर। मुँह में लाठी घुसा दे। आ लोन ला बनबै 5 छै लाख रुपया हमर बाप गिनती देलको से ला। ले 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 ले। जाइ 1 लाख, 1 2 लाख, 4 लाख, 5 लाख। हाँ, ले 5 लाख भेटलौ। 5 लाख ने तोरा आब 5 दऽ लाख देलियौ। लगतौ। हे, आब दऽ देलियौ, आब जाओ। जो बाबू गए, आब जाओ अपना बाबू के चलो नाम जाना पर। जे बेटा के दोसर बियाह करब जो। अन्ना करा जब गोर में आग लगो देखैत रही। घर में ए आगो लगा के मरि जो ना, मरि मरि जेतै तऽ पथिया में हाँ। राख उठबै आ फेंकबै। कबे भानस बनबै छलै झरकि गेलै। झरकि गेलै पूरा पछी हवा बहले, आगि लग गेलै, झरकि गेलै, मरि गेलै। अच्छा। सिलेंडर फटि गेलै, मरि गेलै। चढ़ल रह एकरा पर, एकरा ओ से मना चुपचाप के रह। बुझले। आ बुढ़वा खाली डिमांड लाज भेल, बुढ़वा खाली चबासी दे डिमांड लाज भेल, मारे ला कहै छै तऽ मारबो नहि करी। बुढ़वा रे, हमरा तऽ कखनो कखनो शक लगैत रहैए तोरा पर की? बुझले। एकटा नहीं हमरा बुझाइए तोहर दुनू फीता घसक गेल छौ, उतरि गेल छौ। तोरा ई सब चीज डील करऽ नहीं अबै छौ आ नहीं अबै छौ डील करऽ। हाँ। बीच में नहीं पड़ल करिहे। तऽ हम ठीक, हम जाइ छी, हमरा लेट भऽ हाल करबो। ठीक छौ? तऽ जे जे कहै छी तहिना सारा तऽ दुआर। मारै ला कहली तऽ नहि मारलियै। तू बियाह में गेले तो नहीं कह सकैत रही कि मरबे पर हमरा जे देबे के ये दे दिया? हाँ? नहि तैठाम कने सन तोरे लहरा लगायल छौ ई। नहि तऽ ई तैठाम नहीं देखिए हमर गिरगिटिया जे नाचै छौ तोरे पर कहियो बथा जाए। अगर हमरा बेटा के अंगूठी नहीं मिल रहा हाँ। तो तू बुझ रखिए तो दिन तक खराब कर। मौगी मारा के धमकी नहीं दिए, तोरा एहन खटमल के तो हम कते के मार के फेंक देलिए। हमरा तऽ डर होइए कहीं ओकरा जरबा के बदला में हमरे नहीं जरा दिया। हे भगवान, कतऽ फँसि गेलहुँ हम, की मांगि देलियै? जाइ छियै, दुपहरिया के टाइम छै, कखन गेलै नहि गेलै छोड़ा कतऽ, अभी तक अंगना नहि गेलै। की भेल चाची? बोला। खुश रहू, ठीक छी? हाँ ठीक छी। अहाँ? इहो साथमे छै? हाँ हमहूँ ठीक छी। हाँ। हरदम दुनू आदमी संगे संगे जाइ छियै। तऽ संगे नहि रहू तऽ केरे थोड़ी जाइ छियै, नहि केरे रहै दै। नहि रहऽ दिअ अकेले। यौ एते कनियाके मानै छियै? तऽ जतऽ जाइ छी ततऽ लऽ जाइ छी, जब तक घर पर रहली तब तक। ओ संगे संगे काम करऽ जाइ छियै तहन तऽ नहि लऽ जाइ। तखन घर पर रहै छी थोड़ी चलि जाइ। बढ़िआँ रहिते लोक मिल कऽ रहै छै कनिया से, बुझलियै? कथी लए भन के जाइ छी? देखियौ भन भनाइत जाइ छलियै, ई बौआ हमर चलि गेलै हन मन्दिर पर, बुझलियै? तऽ आब एखन देखै छियै दुपहरके टाइम छै, लोक सुतै है अपना घरमे ने, ओ हरदम छिछियाइते रहै छै। उएह जाइ छलियै बजबै लए, बुझलियै? आ दोसर आयल छलै बौआके मने ससुर जे छै ने हमर समधी आयल छलखिन। हाँ समझ गेलियै। हँ तऽ ओ दान दहेजवला जे बाँकी छलै से सब किछु एना नहि दै छलै तऽ मौगीके खूब कऽ मारली पिटली, बुझलियै? आ कहलियै जे नहि देतौ बाप तोहर तऽ घरेमे आगि लगा कऽ मारि देतौ। किया मारली नहि देलक? आब देखियौ सबसँ कर्जा बर्जा लऽ कऽ बियाह केलियै, ओकर बाप कहलकै जे हम अहाँके 2 महीनाके बाद दऽ देब, आ 2 साल बियाहके भऽ गेलै आइ तक नहि देल। हम खेत बेच कऽ लोकके कर्जा देबै? किया मारली? से पहिले कहू तऽ मारलियै। दोसरके धन लेके धनवाली हो जेबै अहाँ? दोसरके धन लऽ कऽ नहि हेबै तऽ देलकै तकर बाद ने जकरा नेने छियै ओकर लऽ कऽ देबै। तऽ और खराब भेलै सर, ई और खराब भेलै। हाँ। नामे घिनेलै पुतोह के मरनाइ। अरे मरनाइ नाम घिनेलै, लेकिन नहि दै छलै तऽ की करती है से पहिले कहू तऽ। कहुना कऽ तऽ देलकै ने फेर। पुतोहके मारलियै तऽ दऽ देल? हाँ देलकै सब कुछ। अहाँ केहन बात कहै छी? बापके फोन कऽ कऽ कहलकै जे हमरा जान से मारे के सब ओरियान करे है, आगि लगा कऽ मारि दे, तऽ ओकर बाप सब किछु दऽ गेलै अच्छा हन। करै छै सब। बुझलियै? फायदा पुतोहके आग लगा के मारै छै, फांसी लगा के मारै छी। अहाँ सब बला सब सीखत अच्छा रहत। हमर अरे सबके सास सीखतै ससुर की नहि है। तऽ नहि देतै तऽ लोक नहि कहतै अहाँके जे नहि देतियै तऽ अहाँ नहि कहतियै? से किया कहू कहतै? पहिले। किया कहतै? ओन आँय? मोतिये नहि दे हमर सास ससुर के जे कहत। देखै छियै सब एना किया नहि बेटाके देलकै हन, भूल नहि सब गेलौ सब कमाइ ला। कुछ दऽ गेलै हन, बुझलियै? जे छै सोना के औंठी बाँकी जा छलै, जा, चेन बाँकी जा, छलै, जा, सब कुछ। एते कोनो चीज नहि ओसलाइ छै जब तक कोनो अथी नहि करै है तब तक। की भेल चाची? तो की हेतै बौआ, देखलियै ने हमरा बेटाके जे बियाह भेलै तऽ बेटीवला बियाह तऽ कऽ लै छै जे 2 महीनाके बाद देब, आ दैमे तऽ अहाँके ओकरा करेजा फाटैत रहै छै। कथी? दहेज। अच्छा दहेज। हाँ। तऽ अहाँके तऽ सब कुछ तऽ देबे केलक बेटाके बियाह के लिए तऽ। यौ बौआ कहाँ सब कुछ देलकै? अंगूठी बाँकी रहै, चेन बाँकी रहै, तऽ के देलकै हन, बुझलियै? से केना देलकै से बतबै छी। केना? अरे एहि कनियाके आइ कते दिनसँ कहै छलियै जे कहियो ने पापाके फोन कऽ कऽ, कहियो ने पापाके फोन कऽ कऽ, तऽ आइ कहै छियै काल्हि कहै छियै, ओ नहि कहै छलै, बुझलियै? कनिया केहन धात होइ छै से नहि बुझै छियै? हाँ ढीठ होइ है। आँय, जे हमरा बापके आइ नहि काल्हिके लागल कनिया। रुपैआ नोट, तहन एकरा की केलियै हन, खूब कऽ मारली पिटली हन, बुझलियै? आ आगि लगाबै लए जाइ छलियै, मटिया तेल देह पर छिटकि देने छलियै आ सलाइ बारै पर छलियै, तब ओ बापके फोन कऽ कऽ कहलकै हन जे जान हमर अपग्रहमे अछि पप्पा, से अहाँ आउ पैसा लऽ कऽ आ जेवर लऽ कऽ। तऽ जे चीज गछने छलै, अंगूठियो देलकै, चेन्हो सबटा देलकै, दऽ देलक? सब चीज देलकै। 5 लाख रुपैआ छलै बाँकी, सेहो देलकै, बुझलियै? आ 4 चक्का जे छलै से देने छलै, आ 2 चक्का हमरा बेटाके बाइक नहि देने छलै, अपाची, तऽ अपाचियो लऽ कऽ देलकै हन। सोनाके पान, अथी चानीके पान सुपारी कटोरीमे ने दै छै सब कुछ, से सब सबटा लऽ कऽ हमरा देलक। नहि देत से दिन छियै, से फेर अहाँके देलक? ये हमरा कहाँ देलक हन? नहि देलक। एते खोभाट कहै छै, मारे पीटै छै, देबे नहि करै है। तर मारै पीटै छी नहि दिया कि ने, तऽ जेना हम आगि लगेली हन कि ने, तेनाहिते अहूँ लगायब आ खूब कऽ चूरू पकड़ि कऽ, तकर बाद देत। की होतै तकरा सबके जे बापके कहबै ने तऽ हमरा बापके पाइ खर्चा भऽ जायत। खाली बेटी जन्मबैये टाके रहै छै, बुझलियै ने? दहेज दैमे सबटाके करेजा सही फटै करी छै। अहें वाला दिमाग हमरा लगाबे पड़तै, तभिए बुझाय हमरा अंगूठी चैन आ उ हनुमानी नसीब होतै। नहीं तऽ हमरा नहि बुझाय कि उ देतै कहियो सोना हमरा। देखियौ, अहूँके नहि दै छै। देबे नहि करै है। तऽ जे कहली हन उपाय से करब बौआ, ठीक है। बुझलियै? अहाँ हमरा ई बात कहि देली ना। हँ। बस अब देखियौ हमरा केना ओसँ लेके है, अब हम ओसे लेब ओकरा हँ से। जाउ, वसूल लिअ ग। कोनो बीत बर्तनके एकठाम नहि रहऽ दै छै, एन्ने से एन्ने, एन्ने से एन्ने से। के मौगिया, तू हमरा बेटा के जिए देबे कि नहीं जिए देबे? कथी भेल छै? कि ओकरा से पाछू पाछू जे छौड़ा सबके बियाह भेलै, सबके घड़ी औठी सिकरी सब किछु भेट गेलै। आँय, आइ छौड़ाके नहि भेटै छै से दूरा पर बेरी बेरी बापके कहै छै, हमरा कहै छै, कहै छै हम मरि जेबौ, जहर खा लेबौ, ई करबौ। तो हमरा बेटाके मारऽ चाहै छै? कहियो ने कमा कऽ खरीद लेबै। आ सरकार नहि छौ से नहि देतौ? नहि, नहि देब। हम फोन कयने रहियै, कहलकै हमरा मुँहसँ ओहिना निकलि गेल, हम कतऽसँ देब? जे दैके रहै से दै। सुनलियै? की ककरा मुँह से आइ निकल? साफ साफ कहै छै हाँ। कि हम बाप भाईके फोन कयले रहियै, नहि देतै, सरकार नहि छै औठी। की ओहिना मुँहसँ निकलि गेलै गे? तऽ ओकरा मुँहसँ नहि निकलि गेलै, ओकर मुँह टेढ़ छलै, निकलि गेलै। तोहर मुँह नहि ने टेढ़ छौ? कहि आँय? देलियनि हन, हमरा देहसँ हटि कऽ रहथिन, ससुर छथिन। तोरा ससुर देशसँ जकाँ अगे हम पाइए के रिश्तेदारी रखै छियै, बुझली ना? एकरे एकरे सब चीज बुझै छियै। जे सोना गछने छौ जब से दऽ देबे नहीं दही। करतौ तऽ तू एहि घरमे करबे की? करबे की? बस। हम कतऽ जइबै? जो झोरा झंटी उठो, चल। हम नहि। चल चल चल। नहि चल। जेबही? हाँ? नहि जेतै। एहि बारे हम थाकि गेल छी। एकरा नीक जकाँ कछुआ जकाँ थकुच। ठकुच दिया है गे? ठकुच भी कथी? तऽ ओ हाँ। खिटखिट आयल, एकरा मन होइया की करत, घेट धऽ तोड़ पैसा खा सजमन जकाँ। गई। तू हमरा बेटा के आब हमरा मारऽ पर लागल छै एगो अंगूठी चलते, समझली? एहिमे साँस चलि गेल। ओना नहीं, ओना नहीं, ओना नहीं। बुढ़बा, छोड़ ना, तो ओना नहीं होता। एकरा तिल तिल तड़पा तड़पा के एकरा मारबै, या तऽ ई भागि जेतै आ ना तऽ ई अंगूठी मंगबतै। अहाँके हम एक बेर आ नहि कहली तऽ ने एक जे एकटा नहि हड्डी देत तऽ तोड़ि नहि दे। हँ, लू लांगर बनि कऽ बैसल रहतै घरमे। ए, ओना मारे से पैसा नहीं देतो। रे जुलूम भऽ गेलौ रे मंगला। एना मारे से नहीं पाइ देतो, नहीं सोना खोल के देतो। कहै छौ जे हम कहलियै बाबा के, कहै छै एहिना मुँह से निकलि गेलौ, हमरा गलती से नहि देब कि तनी कहलकै या। सुन। हाँ। चुगलियो काकी के बियाह, बेटा के भेलै हन बियाह। हाँ। बुझलिही? ओकरो एनाहिते सब कुछ गै छलै छलै, नहि देलकै। खूब मारि मारलकै हन, मारै छलै, बुझलिही? आ मारि के तऽ मटिया तेल धऽ के आगि लगेलकै हन, तऽ ओकर बापे लए पैसा देलकै। फेर सुन के एकरा साथ करे पड़तै, फेर सलूक करबै तब। कऽ दे। रसीला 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 रसीला, शुभ काम में विलम्ब मत करा। अकरे आब ऊपर कहल जाके जाइ छै तैयारी बौआ, कऽ लिअ। कि करे गोत पर परे पूत पर, कल बाप भाई पड़ै छौ तोरा पर। जब सीधा अंगुरी से घी नहीं निकले तो उंगली टेढ़ा करे टेढ़ पड़े। करऽ पड़ै आब छै ऊपर की जाके तैयारी कऽ ले। बुझले? आँय? या ठना सोना के खातिर, लेकिन कहि नहीं सकै छी तो अपना बाप माय के जे हमरा ई सजा भेट रहल है। नहीं ने कभी हे यार हे मरि जेतै, लेकिन नहीं कहतै। किया कहू, किया कहू? अरे तू आठ लगे आना सारी सोना रस्सी नुका के राखि कंगाल देलकौ। सब एते एहि घर में तुलल देखऽ छै, दे। इंसान के जान पर तुलल छी। एहि घर में राखऽ दे। हरा सब जान त तोरा तेहन लेबो ने, तेहन जान लेबो ने, तेहन जान लेबो, खत्म कऽ देबो तोरा, खत्म कऽ देबो तोरा। हाँ, भेट गेल। ला ला ला। के अबै छियै मटिया। लऽ कऽ। छोड़ू। बना बना बना। छोड़ू, ए मटिया दे सला लपिया, मटिया दे सला लपिया। नहीं, हम चल जाब अहाँके पकड़, घर बुआ। से, हमरा नहीं बुआ, मारू। पकड़। आप तू जाके की करबी? नहीं, छोड़ तू दू। जाके ए बुढ़बा रे। हमरा छोड़ दो, हम चल जाब अहाँके घर माचिस। से। मम्मी, मम्मी नहीं, मम्मी नहीं, नहीं, मम्मी नहीं। चल सला ला सला ला। हाँ, ला बुढ़बा, ला ला जल्दी ला। नहीं नहीं, गोर लागे छी, गोर लागे छी, धलका धलका। गोर लागे छी। ई शुभ कार्य तू अपने हाथे कऽ दही। हाँ। बियाह कऽ के लेलही तो तब ठीक है बुझलतै। कतौ ना कतौ पकड़ा पकड़ा पकड़ा, हवा दे दे। कने स्वर्ग भेट जेतै। हाँ। नहीं नहीं, दया पकड़ा ना, करू। हाँ, एकरा पकड़ा ना। ले ना, ले ना। दया करू, हम चल जाब अहाँके घर से, हमरा नहीं मारू। आप कतऽ जेबही बचिया? गोर लागे छी। से छोड़ दियौ, सब्जी तू ला छोड़ के दियौ। हवा घेर रे ना। देह में लगा ना, देह में लगा ना। हवा घेर देह ना। में बार, देह में बार। रुक ना, हवा घेर ना, हवा घेरा हो, हवा घेरा, हवा घेरा, हवा तेज। नहीं लगे। हाँ, धऽ लेलकै।